अपन मैथिल अपन पहचान और हम बेटी से छी मिथिलाक शान। गोर लागै छी सब गोटा के। अहाँ सबके अपन श्री मिथिला रिंकी रसोई में फेर से एक बेर स्वागत अछि। और आइ हम बहुत ही बढ़िया रेसिपी के साथ एलहुँ हँ। की भेल ने, आइ हमर घर में ने 2 किलो दूध फटि गेल छलै, तऽ हम सोचलहुँ कि एकरा की बनाउ। मिठाइ उठाइ तऽ बहुत बनेलहुँ, तऽ आइ हम सोचलहुँ ने हमर बच्चो सबके बहुत पसंद आइए आ ओ काल्हि विश्वकर्मो पूजा अइ, तऽ ओहि लेल सोचलहुँ बढ़िआँ किछु आइ बना ली। तऽ आइ हम छेना मालपुआ बनेलहुँ हँ। जे हमर दूध फटि गेल छलै ने, ओकरेसँ हम बहुत बढ़िआँ छेनाके मालपुआ बनेलहुँ हँ। बहुत ही स्वदगर बनल अछि। तऽ चलू हम केना एकरा बनेलहुँ हँ अहाँके बताबै छी। ओहिसँ पहिले अहाँ हमर चैनलके लाइक शेयर जरूर करू। तऽ चलू हम केना बनेलहुँ हँ अहाँके बताबै छी। की करबै, हम सबसँ पहिले अपन मालपुआके चाशनी बना लै छियै। ओहि लए हम गैस पे एकटा बर्तन धऽ देलियै यऽ। एहिमे हम की करबै, 1.5 कप हम चीनी डालबै। अगर हम 1.5 कप चीनी डालबै ने, तऽ 2.25 कप हम एहिमे पानि डालबै। हम पानि डालि देलहुँ हेँ। अब हम की करबै, अपन गैसके ऑन कऽ लै छियै और हम चम्मच से चीनी के मिला लै छी। इम्हर हमर अपन चाशनी रेडी भऽ रहल अछि। इम्हर हम की करबै, मालपुआके बैटर रेडी कऽ लै छी। एहि लए हम हमर जे दूध फटि गेल छलै ओकरा हम कपड़ामे टाँगि देने छलहुँ हेँ और एकटा बाउलमे राखिकऽ और फ्रिजमे राखि देने छलहुँ हेँ कनि देर लए। और बनाबऽसँ पहिले हम 20 मिनट पहिले हम फ्रिजमे से एकरा निकालि लेने छलहुँ हेँ छेनाके। अब हम एहिमे की केलियै, 1 कप हम मैदा डाललहुँ हेँ। ज़्यादा मैदाके यूज हम नहि करबै एहिमे, हम 1 कप मैदा डाललहुँ हेँ और 1 चम्मच हम सौंफके पाउडर डाललहुँ हेँ। मालपुआके जे बैटर बनायब ने, ओहिमे सौंफके पाउडर डालू तऽ बहुत ही टेस्टी मालपुआ अहाँके बनत। एहिमे अब हम की केलियै, अपन कलर देबऽ लेल 2 बूंद हम पहिले रेड कलर ऐड केलहुँ हेँ और हम बढ़िया जगह से एकरा मिला लै छियै। एकरा मिलाबैत मिलाबैत ई एकदम सॉफ्ट भऽ जायत। छेना अछि तऽ एनाहिते सॉफ्ट भऽ जायत। उम्हर हमर चाशनी रेडी भऽ रहल अछि। देखू कते बढ़िया मिल गेल अछि। एहिमे अब हम की केलियै, 2 बूंद येलो कलर ऐड केलियै। देखियौ कलर चेंज हुअ लेल 2 बूंद रेड छलै और येलो कलर, ऑरेंज हमर पास नहि छलै तऽ हम रेड और येलो यूज केलहुँ हँ कलरमे। और ई अब हमर गाढ़ छलै तऽ हमरा एकर बैटर बनाबऽके अछि, तऽ हम मतलब एकरा एहिमे दूध मिलेलहुँ हँ, दूध डाललहुँ हँ। एहिमे हम पानिके बिल्कुल यूज नहि करबै। एकर बैटरमे हम एकदम एकरा दूधमे ही मिलेबै। देखियौ कतेक बढ़िआँ ई एकदम सॉफ्ट बनिकऽ रेडी भऽ गेल अछि, एकदम परफेक्ट भऽ गेल अछि बैटर। अब हम एकरा साइड कऽ कऽ धऽ लै छियै। देखू एकदम परफेक्ट अछि ने, एहने होअके चाही। तऽ देखू इम्हर हमर चाशनी बनि रहल अछि। चाशनीमे एकदम हमर चीनी फ्रेश छलै, कोइ गन्दगी नहि अछि चाशनीमे। देखू अब एहिमे हम की करबै, एकर कलर चेंज हुअ लेल ओहूमे हम की करबै, 2 बूंद, देखू 2 बूंद येलो कलर डालि देलहुँ हँ। एहिसँ की हैत ने, चाशनी अहाँके देखयमे बहुत ही नीक लागत। देखू कतेक बढ़िआँ लागि रहल अछि ने, एकदम बहुत ही नीक देखयमे लागि रहल अछि। देखू इहो हमर अब करीब करीब बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। हम अहाँके एकर चेक करऽके तरीका बता दै छी, अहाँके केना पता चलत कि हमर चाशनी बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। जेना है एना हम चम्मचसँ उठेबै और देखियौ ई जे लास्ट वाला ड्रॉप अइ ने, कनि लेटसँ गिरत। देखू कतेक लेटसँ गिर रहल अछि। अहाँ समझि जइयौ कि हमर चाशनी जे अइ एकदम रेडी भऽ गेल अछि। हम गैस ऑफ कऽ देलहुँ हेँ, एकरा हम साइड कऽ कऽ धऽ दै छियै। इम्हर हम गैस ऑन कऽ कऽ एकटा पैनमे हम रिफाइंड डालि देलहुँ हेँ। ई हमर राइस ब्रांड ऑयल अछि, एहिमे हम अपन मालपुआके बनेबै। ई गर्म भऽ रहल अछि, हम चेक कऽ रहल छी। हम एहि समयमे गैसके फ्लेमके लो टू मीडियम रखबै। हम हाई पर ई नहि छानबै मालपुआके, लो टू मीडियम फ्लेम पर हम एकरा छानबै। तऽ देखू एहने हमर गर्म हुअके चाही तेल, एकदम परफेक्ट गर्म अछि। हम एकरा निकालि कऽ हटा दै छी। आब देखू हम अपन मालपुआके डालि रहल छी ने दबाबैत। हम एनाहिते गोला गोला बनेबै। देखू कलर देलासँ कतेक बढ़िआँ लागि रहल अछि देखऽमे। देखू कतेक बढ़िआँ लागि रहल अछि देखऽमे। एना दबा दै छियै हम। एक बेरमे हम एहिसँ ज्यादा नहि डालबै, एतबे डालबै। देखियौ एक बेरमे अहाँके, कियाकि उल्टा फुल्टाके भी जगह रहक चाही, ओतबे अहाँ डालू। देखू एक बेरमे हम एतबे डाललहुँ हँ। देखू कतेक बढ़िआँ ई, कतेक बढ़िआँ लागि रहल अछि ने देखऽमे। एनाहिते उलटि फुलटि कऽ हम एकरा छानबै। हमरा एहने कलर होअके चाही। देखू कलर देलासँ आओर ई जे छनायल अछि ने, एहने कलर होअके चाही मालपुआके। कतेक परफेक्ट कलर आबि गेल अछि, देखू देखू एकदम परफेक्ट कलर अछि। हमरा इएह कलरके मालपुआ चाही। हम अब एकटा प्लेटमे, देखू फूलियो गेल अछि, हम एकटा प्लेटमे हम निकालबै अब एकरा। हम सारा मालपुआ निकालि लेलहुँ हँ। फेर हम डालै छी वएह प्रोसेस, हम फेर डालबै साराके एना दबाबैत। तऽ इएह प्रोसेससँ हम सारा मालपुआके उलटि फुलटि कऽ हम छानि कऽ एकदम देखू इएह प्रोसेससँ निकालि लेबै। हम उलटि फुलटि कऽ सारा मालपुआके निकालि लेबै। तऽ देखू हम सारा मालपुआके इएह प्रोसेससँ छानि कऽ निकालि लेलहुँ हेँ। आओर हम आब की करबै, अहाँके हम ई मालपुआके छानि कऽ हमर आब हम चाशनीमे डालबै। देखू चाशनी हमर ज्यादा ठण्डा नहि भेल है। हम एकदम ठण्डा चाशनीमे मालपुआके नहि डालब, कनि गर्म होबऽके चाही चाशनी। अब हम की केलियै, डालि कऽ एकरा हम सारा मालपुआके एकरा आधा घंटाके लेल ढकि कऽ छोड़ि देबै। हम आधा घंटाके लेल एकरा ढकि कऽ छोड़ि देबै मालपुआके चाशनीके अन्दर। ओकर बाद हम अहाँके एकरा डिश आउट कऽ कऽ अहाँके देखाबै छी कि कतेक बढ़िआँ ई देखऽमे डबल भऽ जायत फूलि कऽ। तऽ देखू कतेक बढ़िआँ फटल दूधके छेनाके बनल मालपुआ बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। आओर कोनो चीज वेस्ट नहि होइके चाही। देखू हम कतेक बढ़िआँ एकर डिश बनाकऽ अहाँ सबके सामने रेडी कऽ कऽ देखा रहल छी। अहूँ सब बनाउ, फटि जाइए दूध तऽ, आओर हमरा एकटा कमेंट्स कऽ बताउ केहन लागल। धन्यवाद।